हेलो। हेलो। क्या हुआ डार्लिंग? घर कखन एबै यौ? रास्ते में तो हैं, आ रहे हैं ना। आबि रहल छियै? हाँ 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 हाँ। अच्छा, जे सामान कहने छलियै ओ लेली कि नहि? ए सब सामान ले लिए। पक्का? हाँ, पक्का ले लिए सब सामान। तऽ ठीक छै, जल्दी से घर आउ अहाँ। कखन 10 मिनट के अंदर में हम पहुंच जाएंगे घर। कखन से इंतजार कऽ के बैसल छी कि आबै तऽ हमर घरवला तब अयतै, लेकिन नहि, अहाँके तऽ आबे के नहि छै। भेलै हमरा छुट्टी ड्यूटी में, हम तुरंत आबि रहल छली गाड़ी धऽ के। अच्छा ठीक है, फोन रखै छी, अहाँ जल्दी आउ। ठीक छै, राख। हमारा दिनू कनियो नहीं रहता है, 1 मिनट नहीं रहने के लिए चाहता है। अब चाहता है एनी टाइम हमरा लग रहे घर वाला कि ड्यूटी करे कि बेटा हम कन्या लग रहेंगे, कैसे हमको जीवन चलेगा। आ रहते हैं तो एक लेके भाई सब चीज छूट जाता है, ध्यान देंगे कन्या पर हरदम तो। बुझै छ, कखनी कहल के मर्दबा के हम आ रहल छी आ दिन से राति भऽ गेल, अखन तक एलै। हँ, एक नंबर के गपेरी है, एक नंबर के। जाहि ला गप करे ला लागल केकरो से तऽ उम्हरे बतियाए लागल हो तऽ चाकू पर केकरो से बतियाए लागल। अब खाना के पीना की बनेती, नहीं बनेती, आबि के कहिते तब ने बनेती। अपना पसंद से बना देबै, फेनो आ कहती हमरा नीके नहीं लगैया, तऽ हम की कहबै? आँय, एकरा तऽ रोज के आदत भऽ गेल है, आदत भऽ गेल है। जा चारि ये भजी, अरे बाप रे बाप। जा जा। ओए होए। हाँ, हाँ, हाँ। अरे तोरी के। की बात? एकदम कारी कारी पहिरने छियै, की बात है ये? शनि छै तऽ कहले कारी कारी पहिर लै छी। ओ शनि ग्रह अहों पर या की? आँय? किया, हमरा अपने भऽ सकै? हाँ, की कहू बुआ, परेशान छी अपने बाप के। अरे बाप रे बाप, किया परेशान छियै? अहीं के भैया। भैया की भेलै? हाँ, कहलखिन आबै छी, अखन तक नहि एलखिन। बुझियौ बुझियौ, पटना से मतलब आबि रहल या की? हाँ। अरे बाप, कोई कई बात दिन के बाद तऽ अपने आबै छथिन। हम फोन केने छली तऽ कहलकै रास्ते मे छी। आ बड़ी देर भऽ गेल फोन केना, अभी तक नहि एलै। की छै ई? आय? की छै? चलो करा, चलो अभी होने तऽ हंसी मजाक करे ला। लेकिन जब तक भैया नहीं रहैत हैत तब तक तऽ अहाँके मन नहि लागैत हैत ने? नहि, काम काज करैत करैत दिन पास भऽ जाइ छै। टीवी सीरियल देखैत रहलहुँ, नहि आ नहि मन लागल तऽ फोन से बतिया लेलहुँ। अच्छा, से बात छै। हमरो मन नहि लागै छल, बुझि गेलहुँ? ताहि दुआरे कहलियै घुमैत कनि कनि जाइ छियै भौजी। अय्यो बौआ, एगो बात, अहाँ चलि जाउ अखनी, नहि तऽ हमर घर वाला बुझतै कोइ छोरा मर्दबा अंगना मे होय तऽ हमरा बड़ बात कहत। ताहि दुआरे चलि जाउ अहाँ हमरा अंगना से। पहिले ई बताउ, कुछ केलहुँ अहाँके? अरे नहीं कुछ केली, लेकिन प्लीज चलि जाउ, चलि जाउ ने, हमर घर वाला खिसियेथिन। अरे भाई। एते दिन के बाद आबै छै तऽ। एना किया यहाँ कहै छी? खिसियेथिन अपने, ताहि दुआरे। अरे यहाँ के घर वाला हमरा नाम की बाजब? अरे हुनका नहीं पसंद कि हम केकरो से बतिये भुकिए, बुझलियै? भले रिश्ता में नमहर या, लेकिन अकल से नमहर नहीं भऽ सकैया। अहाँके से आबिते मातर देखबै हमरा सलूट मारतै। से के नहीं यौ? ए भाई, जब अहाँके से पढ़ै लिखै छल तऽ समय में हम लीड पकड़नाइ सिखेलियै, लीड पकड़नाइ। आ नीचे के मतलब हमर घोड़ा से बड़ होबे तो? नहि, उमर में छोटे छियै, लेकिन फेर अकल केना में हमर तेज छियै। तऽ हमर घरवाला पढ़ै छलखिन बच्चा में, तऽ हुनका हाथ पकड़ के सिखौलियै तऽ बड़े ने भेलियै? बात है कि ओकरा उमर भऽ गेल छलै, लेकिन लीड पकड़ैके उमर नहि भेल छलै। पहिले से यहाँ बड़ा लटि गेलहुँ है कि बाबू क्रिया हे, झूठ नहि बाजब, गाल पर लाली, बड़ा क्यूट लागै छलहुँ अहाँ। आब तऽ देखै छी बाबू। मस्का में नहीं मारू, ओते मक्खन नहीं लगा, जाओ ना, हमर घरवाला खिसियेथिन। अरे घर वाला की खिसियात हमरा न? आँय? आ ये भौजी, ई गला सुना सुना लागि रहल या ये। आ ये एगो मोतियो तक नहीं या गला में। आय, एते यहाँ के घर वाला कंजूस भऽ गेल जे एगो मोतियो तक नहीं दैया ये? एहन कोनो बात नहीं है, कमा खटा के सबटा हमरे दै छथिन। कथी दैया? सब। कथी दैया ये? 1200 के महीना हमरा खर्चा बर्चा ला दै छै। की बात? 1200 के महीना दैया अहाँके? हाँ हाँ सर, किया छी होना बा खिलाड़ जी का? नहीं, हमरा एहि दुआरे हंसी लागि गेल, 1200 का महीना यहाँ के दैया खर्चा करै ला। आँय? अब बुझियौ, 12,000 10,000 तऽ हमर पॉकेट खर्चा रहै छै, बुझलियै? हमरा कोनो चीज के भगवान कमी नहि देने या। ओ। दू दू गो बाबू वाला ट्रैक्टर छै। दू दू गो बाबू हाथे का ट्रैक्टर छै? ये यार, बाबू जे खरीदने छलै से वाला ट्रैक्टर दरवाजा पर दू दू टा। हमरा लागल दू गो अहाँके बाबू यऽ, बुझियौ। क्या क्या? अरे। आई। चलो बा, जाओ मर जाओ। कहलहुँ एगो मोती हम आनने छी, लेबै? अरे हम नहि लेब, हमर नहि घरवला देखियौ, अहाँके गला सुन देखलहुँ, हमरा बड्ड दया आबि गेल। अरे हुनका कहि कऽ हुनका से मंगवा लेबै। छोड़ू ना भाई से, एने आउ, एने आउ, एने आउ। अहाँके अतऽ आउ, हम पेरबै छी, अतऽ बैस। कहाँ कहाँ? देखो देख, नहीं नहीं, नहीं, ला। अपने से पहिर लै छी। जब अपने अहाँके से मोन पहिरबै? नहि यऽ तऽ अपने से पहिर लै छी। बुझी, अच्छा पहिर लिअ, पहिर के देखाउ कनि हमरा केहन लागै छी अहाँ। ठीक है, मंगलसूत्र टाइप के छै यौ। हाँ, हे दुआरे शादी उदी करे के विचार छलै की? ए, नहि नहि, एहन कोनो बात नहि है। लिअ, पहिर बियाह लिअ। हाल भौजी से की बियाह पहिर करी? लेलियै। अरे बाप रे बाप, बड़ा सुंदर लागैया। लेकिन जे बात या गोल्डन कलर आ देखिए, ई गोल्डन है ना कि सिल्वर है? ये सिल्वर कलर छै। सिल्वर कलर के। जा, बिसरि जाइ छी अहाँके देख के ना, हम नीको चीज बिसरि जाइत रहै छी। आब भऽ गेलै, आब जाउ। हाथमे एको गो औंठियो नहि आइए? नहि। रे भाई, ओ करिकबा मर्दाबा की अहाँके देत ये? की शौक सिंगारके चीज देत? आँय, सिहनता जरले रहि जाइत हैत अहाँके तऽ। आँय, बहुत देखियौ, पेटिया गेल छलियै एगो उ लेलियै, आ हाथोमे का रखने छी। केने गेलै भाइ? बुझा केने घुसिया गेलै? हैया हैया, आ देखी देखी, लाउ, ई ई तऽ हम पहिरा सकै छियै, ई तऽ हम पहिरा। देखाउ देखाउ देखाउ। अरे भने। देखाउ ने, कथी छै? औँठी छै। औंठी छै? हाँ। बुझा ए, भऽ गेलै, भऽ गेलै, पहिर आइ, लेलियै। ए, हमरा हाथ से लेकिन जे बात प्यार से आनि देलियै तऽ पहिर लेलियै, बस भऽ गेलै। लेकिन जे बात कहू, अहाँके बुरा ओ लागत। कथी? जे बात अहाँके से एको रत्ती नीक नहि यऽ। एहन कोनो बात नहि छै, बड़ नीक छै बेचारा। केना नक फलका पर टिक गेलियै ये? अरे, जिनका से माय बाप शादी कर दे, उनके पर जिंदगी बितावे पड़े, बुझलियै ना? आ हमरा नियन अहाँके दुल्हा नहि मिलत। अच्छा। खोजले डिबिया बारि के आ कपड़ा लत्ता सब धोई देबै, आ रतिया में हम सेज ये भेल सजेबै। ले भागल जी, तो जाओ। आबे जवानी के हीरा राजी भऽ गेलियै। आ हीरा अरे तोरी के, हम रहै छी पटना आ घर पर कर जा घटना, बाप रे कहै बाप। छलियै, कहै छलियै। रे साला रे, तू क्या है छला गाड़ी रे? आ भौजी, अहाँके डाँड़मे मोच पड़ि गेल छै तऽ कहैके चाही ने हमरा। आँय हे, हम तऽ मोम निने अइतहुँ ने अपना घर पर से। सारा बात दैत रे, हमरा कत के तोरा कत रे। आइ जा ना। भाईजी। आब देलियै। अरे, मना करै छलियै लेकिन तैयो आबि गेलखिन, तऽ हम की करियै? एक नंबर लफुआ देखा छै। देखा, पंखा नहि चलै छलै ने तऽ उएह तारि कहलकै बौआ कनि जोड़ि देला, कहने छलियै ने। साला, हम छी लगबै वाला की तू छी लगबै वाला? फीजे भऽ जेत, हम नहि लगेबै रे आ तू लगेबै जे हैं? जा के बुझै छी रे हैं? भाईजी, एहन कोनो बात नहि छै। ए, से, भौजी से पूछक ने जे बात हमरा की कहै छ। सबसे बेसी तू अथी केलियै कथे? आ कथी कथी केली? क्या गेले तू ए, कनि बाकी बाकी दाइ दब। छोड़ि दे, जाय दे, जाय दे। अहाँके जादे दया लागि जाती, छोड़बै नहि रे। मना करै छलियै हम आ तैयो चलि एलै, बुझऽ खिसिया गेलखिन। ओकरा किया आबऽ देलियै अगना से कहू? अरे, हम नहि आबऽ दै छी, अपने मने आबि जाइत, हम की करियै? अपने मोने ओ आबि जाय, ओना के बतियाइ छी ओकरा के? आउ ने, बैठू ने। आँय? आब की करी हम? औरी पकड़ कऽ भगा दियौ ओकरा, हम पकड़ कऽ? एहन आदमी तऽ औरी नहि पकड़ि कऽ भगा देतै, एक नंबर छै गुंडा। एक तऽ दिन पर बाहर से एलै हँ पटना से घटना कऽ कऽ, आ हम कनि चाय ताय बना दै छी। किया, बैठू, खिसियाउ नहि, खिसियाउ केना नहि। ने हम खिसिएबै? चुप रहू। चुप बेसी रहू। बुझै अहाँके। अरे तुरी के, ई की भऽ रहल छै? की होइए? यो मन पचपचाइया। मन पचपचाइए? गे गे। की होइए, बाजू ने। उल्टी करे के मन करे है। उल्टी करे के मन करैए? हाँ। उल्टी करे के मन करै छै? यो माथा चक्कर हमरा से होते है यो। अरे तुरी के, जकरा भाई के पेट में बच्चा रहै छै तकरा ने माथा दुखाइ छै, आ ओकिएबो करै छै से आदमी ओकियाइ छै। बुझि पड़ै जे ओ सार वाला हेतै धिया पुता, ओकरा हम छोड़बै नहि का जाइ छियै। नहि, हम पकड़ि के कपार सब फोड़ि देलहुँ तऽ फेर कथी लए? आ ठीक, हम जा रहल छी। कहाँ जाइ आराम छी करब यौ? ताबे, ताबे अहाँ आराम करब। अहाँ कहाँ जाइ छी? हम आबि रहल छी। ये कतऽ जाइ छी तऽ तमसा कऽ? केना ने हम तमसेबै से कहू? कतऽ जाइ छी अहाँ? हँ, हम आबि रहल छी, तब अहाँ तब आराम करू। अरे, जाइ छी कतऽ? नहि, हम आबि रहल छी। देखी तऽ, देखी तऽ, बुझ हे मनसा अचानक तमसा कऽ किया भगलै? माने पड़तो, लेकिन तोरा जे कही, होशियार बहुत निकल, लेकिन तू पीना पीना सिगरेट। इहो कतौ लाल हवा ठैके उइके रे बौआ। नहीं यार। जतो मिल जेतै ततो छोड़बै नहि, कतौ मिल जेतै। अरे तोरी के, सरवा तबे के पार्टी मना रहल है। अरे बाजू ना। अरे सब, अरे रे। जा, जा। तोरा पर तब पंचायती बेसै बोले। हाय, पंचायती जा, हमरा पर के बुझाइ? की बात है यौ? हाय। हाय। की भेला से की भेलै हन कहि रहल छै सरवा कुछो बाते ने बुझ की रे दोस्त की भऽ गेला तोरा हँ की भऽ गेलै हमरा कन्या के मोन ओकियाइ छलै मोन उकिया छला हाँ। तऽ बाप के आलुआ हम की करिया ओहिमे मोन उकिया हेतौ सरवा नहि तरे चोरे वाला तऽ छै धिया पुता सरवा धिया पुता चल मात्र का हाँ। आहि रोज तोरी बहिन रे केहन यऽ सरवा अरे साला की केली रे इएह बात नहि होइ छै सरवा किया दर तू जाइ धियो छही? पुता चल मार देली है यार एहन कोनो बात नहीं माता गे माँ ओ झूनालाल भैया तोरा हम की कहिया तू चल जा छा पटना खटे आ तोरा बहू के साथे रोज रोज घटना करे इएह बाते छै ई सरवा केहन यऽ है केहन बात बात केहन के पाँच छह बार चल जा अरे, हम एहन ओहन कोनो बात नहीं भेलै बुझला कि नहीं नहीं मुँहे से हो। कनि- आ ओहो एके दिन तक गेबे केलिया आँय। सरवा तू एक दिन पकड़ली गे आ क्या दिन गेल हबी से हम? ए रोज रोज जाए है रोज हम रोज चलै छलै पटना में आ तू कहियो तो घटना कर दिया अरे देखा के एहन कोनो बात नहीं छै तोरा नहीं विश्वास हो तो चला अपना बहू से पूछो एहन बात नहीं छौ आ चल हम तो पूछा दै छी तोरा चल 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 सार मजा मारै छै मजा आइ मजा के सजा मिलतौ सार जाही घर पे हम कथी अहाँके केलहुँ जे हमरा पर बदनामी कर रहल यऽ अहाँके से आँय? अहाँके भेल कथी ये कनि कहू तऽ झूठो के कहै के हमरा कनिया के पेट में धिया पुता तू कह देला धिया पुता हाँ केकरा पेट में अहाँ के पेट में हे भगवान ई माथा उथा छै कि नहि अहाँके यौ जकरे पेट में रहै छै धिया पुता सेहा ने ओकियाइ छै आ माथा चक्कर दै छै तू सब अहाँ पागल भऽ 10 गोरा के बीच में बेइज्जती केलक हमरा आँय? अरे हम बौआ के लिए बेइज्जती रे मारते सुनू मारते हमर बात, तोरा सुनू एतनिए हमर बात। छोड़ियौ पागल तागल छी हम अहाँके कहलहुँ कि हम जाके जे चाय बना के अबै छी कहलहुँ कि नहि कहलहुँ हाँ, से कहने आ छी। जखन गेलै चाय बनबै लए तऽ हमरा ऊपर में मच्छर सुरका गेल वएह से हमरा उल्टी होए लागल अरे तोर बहन मच्छर ये हाँ मच्छर मुँह में चल गेल हाँ वएह से मन पचपचाए लागल उल्टी होए लागल कहियो कहियो अपना से और कहै तऽ छै हम तऽ बुझि गेलहुँ इएह बात छै आ पेट में कहलियै रहै छै से। माथा चक्कर हाँ। तऽ माथा चक्कर सही में यऽ कियाकि कुछ दिन से खाना पीना ढंग के खियाए नहीं हँ तऽ जरा कमजोरी भऽ गेल तऽ माथा चक्कर दैत रहै छै आ बात रहलै खट्टा मीठा खाय के हाँ, हाँ। तऽ खट्टा मीठा एहि दुआरे कहलियै कि मच्छर घोसला गेल केना ने केना लगै छलै मुँह में तऽ खट्टा मीठा कुछ खाइ तऽ ओकर स्वाद भागि जेतै आ बुझियो आँय? मन से आ झूठे के बना हमरा लियौ। आ हमरा नाम फसबै लागल चल आँय छौड़ा आर नंग बैठल चलो ओ तऽ बेइज्जती कऽ देलक हमरा कहियो अब कहियो तऽ की कहै छी बौआ केहन सखी या घर वाला परेशान सखी छी। रहत अब। जा। मारते मारते की बुझै छी रे? आ देखी जन्म हाथ में दे तू अगला में दे हैं तू है गलती कर लिया आज पर देखै छियै जाओ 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 अहाँ अपना घर जाओ जाओ दे, ठीक है तऽ जाइ छी हे जाओ जाओ आज के दिन अल्लाह का कपाल हम छोड़ दब सरवा देख जो हम तो बाप रे बाप ककरा पर लोग विश्वास करो अहाँ न यह हाय। सब के चक्कर में कहियो कह दै छी मार दो हमरा यहाँ अते को लोग सब के लगा कम से कम हमरा से पहले पूछ लो तकर बाद कुछ बजतो ई मन सब कथी हम- से कथी क के लोग नशा उसा खेले कोने छी छी अहाँ घटना आ हमरा फसबै छियै नशा उसा क के आयल छी हमरा माथा खराब यऽ रे बाप एहन नहि हम देखलहुँ हन गौ हमर आ से भाइके दोसरके बजा के तरफ कऽ जाइ छै देखलियै दर्शक बन्धु अखुनका युगमे केहन समय जा रहल छै ककरो पर विश्वास करैवला छै आ से भाइ छै हमर बहू छलै आ से दोसरसँ टाका फिट कऽ लेने छलै उल्टी तुल्टी से भेलै तऽ ओहिके नामेमे लोक की बुझतै पेटमे बच्चा छै तऽ हम ई सोचबै कि नहि सोचबै ओसभ जे गलती हमर परिवार केलक हन से अहाँसभ कखनो नहि करब गलती।